पीत दान आप लोगों के बीच कलकत्ता से चलकर मशहूर मदारी वाला मिथिलांचल के धरती पर कदम रख दिया है। छोड़बा मदारी वाला। हाँ। देश विदेश से तहलका मचाते हुए आपके मिथिलांचल में भी धूम मचाने के लिए आ गया है। हाँ, हाँ। श्याम में झगड़ा होता है ना? पति पत्नी में लड़ाई होता है, दियादनी गोतनी में झोटा झोटा होता है। अरे बाल बच्चे, छोटे छोटे बच्चे को पढ़ने में मन नहीं लगता है। हाँ, हाँ। किसी पे मंगल ग्रह है, किसी पे शनि ग्रह है। सब समस्या का समाधान के लिए हमारे पास है अंगूठी। हाँ, हाँ। अरे काले घोले का नाल का, ये हाथी का सूर का, सुगर का दांत का, हाँ, हाँ। मछली का कांटा का, अरे मरा हुआ कुत्ता का जो का हड्डी। हाँ। सारे हड्डी को मिला करके हमने बनाया है एक जड़ी बूटी। जड़ी उसमें बूटी। कूट दिया है कुटी, और कुटी काट करके बनाया है एक छोटा सा अंगूठी। अंगूठी, जिसको लेने से तकदीर बदल जाता है। सीएम से लेकर पीएम तक, तक। राष्ट्रपति से लेकर प्रधानमंत्री मंत्री तक, तक। सबका काम आता है। एक आदमी को, एक औरत को हाँ। बच्चा नहीं हो रहा था, बहुत परेशान था। एक दिन मैंने उसको अंगूठी दिया, उसको बोला कि पानी में डुबाओ, हाँ। उसको पिला दिया, तुरंत उसको घर में बच्चा ठहर गया। तो ये अंगूठी का कमाल है। 500 रुपया दाम है। ताली बजाओ बच्चे, ताली बजाइए। इसको छोटा मत समझना, समझा कि नहीं? ये बहुत कम का चीज है। हाँ। इसीलिए इसका दाम 500 रुपया है। रुपया है। 500 रुपया। एक दुखियारी मेरे पास आई, रोते हुए बिलखते हुए आई। उसके घर में बरकत नहीं हो रहा था, घर पर खर नहीं चल रहा था, खाता पीता था सब उसी में पैसा साफ हो जाता। मैंने उसको दिया एक अंगूठी, आज उसको झोपड़ी से महल बन गया। बच्चे ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। सुनू ना। तो यही अंगूठी है मेरा। बोलिए बोलिए बोलिए। कहलहुँ कि हमरो समस्या के समाधान भ जेतै। क्या समस्या है आप बताइए। चुटकी भर में मैं अपने गुरु का नाम लूंगा, उसके बाद आपका समस्या का समाधान तुरंत हो जाएगा। पहिने तऽ हमरा धिया पुता नहि यऽ, आ तकरा बाद हमर घरवला केतबो कमाइ छथिन ने, पाइ कौड़ीमे बरक्कत नहि बुझाइ छै। कमाइ लए बहुत कमाइ छथिन, लेकिन पैसामे बरक्कत नहि बुझाइ छै। झोपड़ीके झोपड़िए हमर घर दुआर रहि गेल। बस इतनी सी बात। ले जाइए मेरा अंगूठी, इसका 500 रुपया मात्र दाम है। उसको पानी में डुबाइएगा, उसके बाद घर के चारों तरफ घेर दीजिएगा, किसी का नजर नहीं लगेगा। डाइन जोगिन ओझा हो कोई भी हो, किसी का नजर नहीं लगेगा, किसी का बाण नहीं चलेगा। आपके घर में लक्ष्मी विराजेगा। उम्हर छी, उम्हर। उम्हर घर है। हाँ। वहाँ पर आपका लक्ष्मी विराजेगा। रात को जब सोइएगा आपके घर में तमघैल उखड़ेगा। और बहन जी, हाँ। वो का मेल हो जाएगा। मेल हो जाएगा, रुपया आपके घर में बरसने लगेगा, रुपया का कोनो दिक्कत नहीं होगा, झोपड़ी से महल हो जाएगा। ठीके कहै छियै। हाँ। के माय गे। यही तो मेरा अंगूठी का कमाल है, लेकिन 500 रुपया इसका दाम है। 500 रुपया? हाँ। सखी। अरे सोचते क्या है, अरे दुनिया जिंदगी जान रहेगा तो सुनू ना। 500 रुपया इधर आता है उधर चला जाता है। ठीक छै, ई तऽ धन बढ़ाला भेलै ने। हाँ। ठीक, उ तऽ 500 के छी। हाँ हाँ। हाँ। ये हुआ धन वृद्धि वाला अंगूठी। धन वृद्धि। धन को आपको भर देगा घर। आ कहलहुँ हँ, 10 साल भऽ गेलै हमरा धिया पुता नहि भेल, आ 10 साल बियाह के धिया पुता नहीं हो रहा है, उसके लिए आपको अलग से एक और अंगूठी लेना पड़ेगा। 500 रुपया इस अंगूठी का, 500 रुपया उस अंगूठी का। निकालिए। ये देखिए। हाँ, गोल वाला। ये देखिए गोल वाला बच्चा होने वाला। जैसे गोल मटोल है उसी तरह बच्चा भी गोल मटोल आपके गर्भ में पैदा लेगा। हो जाते ने? एकदम हो जाएगा। 500 रुपया इसका, 500 रुपया इसका। एक अंगूठी इस हाथ में, एक अंगूठी इस हाथ में। हाँ। किस्मत हाँ। बदल जाएगा, किस्मत चमक जाएगा, फिर से तुम्हारा परिवार हरा भरा हो जाएगा। आ सुनू ने, आ कहलियै कि जे घर दुआर बनबैतियै, कनि बान्हू ला किछु दितियै ने। घर द्वार? हाँ। मतलब डाइन जोगिन का साया है, ओझा गुण का साया है, वो फूक मार दिया है, मंत्र मार दिया है, इसीलिए उसके लिए- वृद्धि नहीं हो रहा है घर में। इसके लिए भी अलग से एक ठो अंगूठी ले लीजिए। अंगूठी निकालो, अंगूठी निकालो बोला। ये लिया, ये लिया। ला देखियो, ई भेलै डाइन जोगिन ओझा जे घर पर मंत्र मारि देने है, घर में वृद्धि नहीं भऽ रहल है, घर में कष्ट भऽ रहल है, सब दुख से झेल रहल है, कोई बाल बच्चा बीमार पड़ रहल है, कोई उधर खसि रहल है, कोई उधर बीमारी से पड़ल है, तैसे ठीक भऽ ग्रस्त है। जेतै? हाँ। आँय? ऐसे एकदम ठीक भऽ जायत। हाँ, तऽ ई 3 गो समस्या तऽ बता देली अहाँके। एकटा आओर छै, बकरी एकटा मिलल छै नैहरा से। अच्छा। बेरी बेरी निछा जाइ छै। मतलब आप दाब नहीं धरै छै बकरी। अच्छा अच्छा अच्छा, उसके लिए ये हुआ उजला, उजला वाला अंगूठी है, व्हाइट वाला अंगूठी है। इसको एक बार बकरी को ऐसे करके निहुँच करके उसके बाद थोड़ा साइड में रख दीजिएगा, तुरंत बकरी गाब रख देगा। बच्चे एक बार जोर से ताली ताली बजाइए। पहले हाँ। हम एक का मनोरंजन करेंगे, कराएंगे। गीत को गाएंगे, हाँ, हाँ। दिल को बहलाएंगे, हाँ। उसके बाद अंगूठी प्रदान करेंगे। हाँ, हाँ। गाना शुरू कीजिए। फुचकी। हाँ। तोरा केहन से चाही? हमारा सलमान खान, सलमान खान, सलमान खान। जोर से ताली मारो बच्चे। ये फुचकी कुमारी हाँ। वो सलमान खान को चाहता है, हाँ, हाँ। मोहब्बत उनसे करना चाहता है, प्यार इससे करना चाहता है, इसीलिए आप लोग बस ताली बजा दीजिए, हाँ। इसको क्या मिल जाएगा। फुचकी। हाँ। आपको क्या चीज देगा पति तो आप खुश रहिएगा? हमारा बैगन का चोखा, बैगन का चोखा, ताली बैगन का बजाइए, चोखा। ताली। अच्छे, तो यही हम लोग का मनोरंजन है, मदारी का खेल है। तो जिस जिस आदमी को चाहिए अंगूठी, सब लोग अपन अपन हाथ उठा लीजिए। किसको किसको चाहिए अंगूठी, हाथ उठा लीजिए। ये साखी। हाँ। ये पहले दू हमरा- रुपया का सामान है, सब हाथ उठा के गाँव पोता सब घर से पैसा लेकर आएगा तब इस सबको देंगे। और सुनो, इतने देर जो हम लोग मदारी का तमाशा दिखाए हैं, सब अपने अपने घर से थोड़ा आटा थोड़ा चावल लेके आइए। थोड़ा ये पापी पेट का सवाल है। इतने देर से हम बोले हैं, गला मेरा सुखा रहा है। क्या बच्चा सब, सब तुम अपने अपने घर जाओ आ सुनू ना। चावल आटा गेहूं सब लेके आओ। हमरा देर भऽ रहल छै, जायब। ठीक है, आपका भी समस्या का समाधान आपको दे रहे हैं। सखी के एकरा न्यूज के दऽ दिए अंगूठी आ जल्दी निकालू 2000 रुपया। आ ये आब तऽ हमरा सब किछु भऽ जेतै की? सब कुछ ये लीजिए, हाँ। इसको पकड़िए। ये हुआ आपके घर में वृद्धि के लिए। हाँ, कमाई में बरकत होती हाँ। घर वाला के। ये हुआ गोल मटोल लाल वाला, ये हुआ बच्चा के लिए, बच्चा बच्चा आपको के नहीं लिए। हो रहा है। हाँ, बच्चो भऽ जेतै की? ये लीजिए। हाँ। ये व्हाइट वाला, बकरी जो निछा जाता हाँ, है, हाँ। गाभ नहीं धरता है, उसके लिए। बाप रे बाप। और ये लीजिए, डाइन जोगिन बान ओझा गुनी से बच के रहिएगा, दुश्मन से, उसको ये बचाता है। घर में किसी का साया नहीं साया पड़ेगा। नहीं पड़ेगा, बाल बच्चा कोई बीमार नहीं पड़ेगा। जय गुरुदेव। जाओ। जाओ, कल्याण भऽ जाता अहाँके आब। लाओ 2000 रुपया लाओ। जे 2000 रुपया किस्ती ला रखने छियै। अहाँ काल दोसरा भले अहाँके 2000 रुपया पहले से कोन चीज ला रखने छी। छोड़िए उसको, छोड़िए। आप अंगूठी हमको दे दीजिए। ना। आपको कल्याण नहीं ना, चाहिए, ना। आपको पूत नहीं चाहिए, घर में भवंश नहीं चाहिए, आप अंगूठी को दीजिए वापस। नहीं। मैं जाऊंगा दूसरे गांव में, इसको सप्लाई करूंगा। लाइए। कहलहुँ कि घर में सुराही उखड़तै ने? सब उखड़ जाएगा। चार अंगूठी दिए, चार तरह का काम करेगा। एहन पाइ तऽ बहुते भऽ जेतै सुराही। अरे तुम्हारा पति कमाएगा, एक बार पिएगा, मुद देगा, सब साफ हो जाएगा। 2000 रुपया कितना कमाएगा? जिंदगी समांग रहेगा तो रोजी रोटी लगा रहेगा। भगवान तुमको भला करेगा। ए बच्चा, जोर से ताली ताली बजाओ। बजाओ, ताली बजाओ। आप तुम लोग अपने अपने घर जाओ आ थोड़ा थोड़ा आटा थोड़ा थोड़ा चावल सब लेकर आओ। आ यहाँ पर कोई रुकेगा सबको खुजली हो जाएगा। जाओ जाओ, सब अपने अपने घर जाओ। भागो! भागो, जाओ, सब अपने अपने घर जाओ। जाओ जाओ। फुचकी। हाँ। हाँ। ये सबको चुतिया बना दिए। जल्दी सब, जब तक वो सब आटा चावल लेकर आता है, हम लोग फौरन यहाँ से डेरा डंडा तोड़ते हैं। अरे हमारा काम क्या है? हाँ। इसी तरह तो लोगों को चुतिया चुतिया बनाते बनाते हैं हैं। और हम रुपया कमाते हैं। फुचकी। हाँ। तो जल्दी चलो, भागो यहाँ से, नहीं तो देख लेगा। आओ, जल्दी भागो। मुखिया के केखन भेजलियै जे किस्ती वाला के पाइ दऽ अबै लए, पाइ दऽ अबै लए। एखन तक फोन करै छी, फोन नहि उठबैया। ई मुखिया कतऽ गेल नहि गेल, कतऽ किस्ती वाला हमरा एहिठुमा आबि कऽ भीड़ लगा देने रहए। आइ आबऽ दैयै मुखिया के, हम देखा दै छियै। ए, चलि एलियै अहाँ? हम एलियै नहि, तू कतऽ रही गे? तोरा किस्ती वाला के पाइ दै लए भेजने रहियौ, तू रही कतऽ? ये किस्ती वाला के पाइ जे देने रहियै ने, तऽ देवी जाइ छलियै अहाँ। बाप रे, गाँव में तऽ एगो बड़का चमत्कार भऽ गेलै। गाँव में चमत्कार भऽ गेलै? तोरा कहने किस्ती वाला के पाइ दै लए कि चमत्कार देखै लए सुनू कहने? ने, किस्ती वाला के तऽ एक बेर में हम राफ साफ आब कऽ देबै। 2000 1000 कोन कहै छै? आब हमरा जकाँ, अहाँ जकाँ तऽ टोल पड़ोस में कोनो धोची रहबे नहि करतै। अगे तू पागल भऽ गेलियै गे? आँ? पागल भऽ गेलियै? दिमाग नहि छौ? कोन एहन चमत्कार छै जे तू? सुनू ने, बैसू ने, कहै छी। अरे की बैसू? बात बात, की बैसू? जे कलकत्ता से एगो नटुआ आयल छलैया मदारी वाला, हाँ, ढोरबा आ मंगला आ फुचकी कुमारी एकटा, आ ओ भविष्यवाणी जे बतबै छलियै से की कहू, अरे। मरे भीड़ लागल। हे भगवान! हे, आगा आगा सुनब तऽ ना। कहू ने, कहू ने। एते भीड़ लागल, लोग भलाई कराबै ला जे भीड़ लगेने छलैया, आ जे बात इंसान के जिंदगी से जुड़ल छै तकर हकीकत कहै छलैया। अपना सबके 12 साल भऽ गेल, धिया पुता नहि ने भेल अखन, बियाह दान भेल, बियाह अथी बाल बच्चा नहि ने भेल। नहि भेलै तऽ की भऽ गेलै? नहि भेलै तऽ की भऽ गेलै? ये तकरो इलाज करवा लेलियै। हे भगवान। हम अहाँके बुढ़बा के बुझाइ छी। सुनू ने, आ ओकरा बाद अहाँ केतबो कमाइ छी तऽ संस नहि बुझाइए ने। हाँ, तकरो इलाज करवा लेलियै। ये बकरी जे लाल छियै नैहरा से भेटल है आ बेरी बेरी निछा जाइ छै, तकरो उपाय लऽ लेलियै। ये आ ओतबे नहि, आइ अपना अंगना में खबिया खान के अंगूठी अंगना में गाड़बै आ तुरते गाड़बै आ तुरते तम घैल निकलि जेतै। तुरते तम घैल निकलि हाँ। पक्का निकलि जेतै। आ 2000 में 4 गो बीमारी के इलाज करबेलियै। अहाँके की बुझाइए? हम तोरा एहन पागल सुनू। आइ तऽ देखियौ ई सब बकरी वाला आ घर दुआर वाला बाद में करबै। ई धैने रहुआ, ई राखू ना। हम की राख के करू? अखन तम घैल वाला कऽ लै छी। देखियौ, आब हमरा जकाँ ई टोल पड़ोस में कोन धोछी रहत? हाँ। आँ, आब तऽ हमर नसीब जेहन भऽ गेलै ने, हम ही दुनू प्राणी आब राज करबै राज। आ देखियौ, कनिये देर में नसीब के ताला खुलऽ वाला छै। हाँ, खुले वाला छौ, खुला जाई। नहि खुललो तऽ देखियौ, नहि खुललो तऽ आइ ढोरबा मंगला की जय हो पुचकी कुमारी संगे संगे, ढोरबा मंगला की जय हो पुचकी कुमारी संगे संगे। देखियौ आब कनिये देर हाँ में। कहाँ खुलू? देखा ना। रुकू ना। रुकू ना, हम तऽ रुकले छी। ये जौं नहि निकलो तम घैल तऽ तू उजी जे कतौ केने छै मारि। न न, नहीं करू, निकलतै की निकलतै आब तुरंत। हाँ हाँ, निकलि गेलो। देखिए, उठा के देखी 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 ने, निकलि गेलो। निकलतै की? अहाँके की बुझाइए? आय गेम आ गेल। गेम आ गेल? की गेम आ गेल? ये हैं? ये निकल लो। निकल गया। तुरंते गाड़बै तऽ हम घैल निकलतै। ए, अंधविश्वास में फंस कर तू हमर ये अंधविश्वास में फंस कर तू 2000 रुपया किस्ती वाला तू पाई दऽ देली ओकरा सबके जे। हम तऽ कहली चारो बीमारी के इलाज करा लै छी। चारू बीमारी के तोरा भेजलियो करे ला किछो करे ला किछो के हैं? अरे बाप रे बाप रे बाप रे! हैं? तोरा हम केना केना पाई इंतजाम कऽ के कहलियै किस्ती वाला के दऽ दै ले। हमरा किस्ती वाला तोहर घर दुआर सब नीलाम कऽ देतौ बैंक से पाई सब के। लोग लै छलैया, बहुते भीड़ लागल छलैया, तऽ हम कहलियै हमरो तऽ दुख लागलैया, लऽ लै छी। सब लोग कर चले तऽ तोरो अरे बाप रे बाप! के कहलकौ कर? के के हैं? बता, कतऽ से देबी किस्ती वाला के पाई रे? कतऽ से देबी गे? कतऽ कतऽ से देबी तू पाई रे? अब ढीले हैं? अब की करबै ये? आब की करबै ये, हैं? ये 2000 रुपया लागेला, चरवा सब किस्तियो नहीं भरलिए, या सब टलहा निकलि गेल। ले ले, कर कर, आइ तो बैंक वाला सब लऽ जेतौ सब। तोरा तो हे करबै जाय कमाई हैं? केना केना पाई इंतजाम केने रहे जे किस्ती वाला के भरब। हमरा तऽ गलती भेल। गलती भेल, गलती भेल। एहने गलती करे छै लोक, अंधविश्वास में जाइ छै लोक। ले मुखिया, जे केला कह जो, हमरा तो होइया जहर माउर खा के मरि जाय। गे गे, सब दुआ सब तऽ भागियो गेलो होतै। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, जे गलती हम केली से अहाँ सब नहि करब। नसीब से पहिने आ भाग से ज्यादा ककरो नहि होइ छै। एहि लेल कहलहुँ हँ कि अंधविश्वासमे नहि पड़ब। 2000 रुपैआ हमरा देलकै हमर घरवाला किस्ती जमा करऽ ला, आ किस्ती जमा न कऽ के हम गेलियै आ ओ कथी ने कथी अंगूठी हमरा देलकै। कहलकै बड़का बड़का तमघैल निकलतौ। आनके अङ्गनामे रखलियै, गड़लियै आ किछो नहि निकललै। एहि लेल कहै छी अहूँ सबके, जे गलती हम कैली से अहाँ सब कहियो नहि करब। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हाँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।